दर्शकवृन्द नमस्कार। नटराज टाइम्स देख रहल सम्पूर्ण गोटेमे हार्दिक स्वागत एवं अभिवादन करै छी हम स्मृति मिश्र। आ लगते अखन आब दुर्गा पूजा शुरू भऽ गेलै तऽ देख रहल सम्पूर्ण गोटामे दशमीके बहुत बहुत शुभकामना। आ अखन हम उपस्थित छी सकभर तऽ हमरा बैकग्राउंड देख कऽ अपने सब बुझि गेल हैब हम कतऽ छी से प्रदेश नंबर 2 मे हम अखन उपस्थित छी। आ प्रदेश नंबर 2 के सप्तरी जिलाके छिन्नमस्ता गाउँपालिकामे हम उपस्थित छी। आ छिन्नमस्ता भगवतीके परिसरसँ अपने सबके ई कार्यक्रम अखन देखा रहल छी। विभिन्न ठाउँसँ भक्तजन सब अपन मनोरथ लऽ कऽ अबै छथिन। एहिठाम आस्थाके स्वरूप छिन्नमस्ता भगवती आ एहिठामसँ अपने सबके ई कार्यक्रम देखा रहल छी आइ नटराज टाइम्सके ई विशेष प्रस्तुतिमे। आ आजुक एहि विशेष प्रस्तुतिमे हमसब एहिठाम छिन्नमस्ता भगवतीके महिमा की छै आरो एकर इतिहास की छै, की महत्व छै, ई सम्पूर्ण विषयपर अपने सबके सेहो किछु छलफल सब सेहो देखायब हमसब। तऽ आउ देखा रहल छी सबसँ पहिने अपने सबके ई पूर्ण मन्दिरके दृश्य देखा। छिन्नमस्ता माँ भवानी के दर्शन करै छी, छिन्नमस्ता माँ भवानी के दर्शन करै छी, महिमा बड़ा पार माँ नमन करै। दर्शकवृन्द अखन हम बातचीत करऽ जा रहल छी छिन्नमस्ता मन्दिरके पीठाधीश श्री महाकान्त ठाकुर जी संगमे। तऽ बाबा प्रणाम, स्वागत। आनंद रहियो। अपने सबके बहुत बहुत एहि विजयादशमीके शुभकामना और अपने सबके माध्यम दर्शक वृन्दमे जे ई माताके ई हकार निमंत्रणा पहुँचा रहल छी ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद, शुभकामना, आनन्द रही। ओना तऽ एहिठामके इतिहास छिन्नमस्ता भगवतीके इतिहास बहुतो गोटाके जानकारिए हेतै, मुदा जिनका सबके नहि जानकारी छै हुनका सबके लेल हम विशेष कऽ कऽ अखन पूछऽ चाहब अपनेसँ कि एहिठामके की छै इतिहास, महिमा की छै छिन्नमस्ता भगवती जीके? ई 13 शताब्दीके एहिठाम आइसँ लगभग 1100 वर्ष पूर्व राजा शक्र सिंह हुनकर विचार भेलनि जे हम अपन राजपाटसँ आब दोसरो जगह भ्रमण करब। हुनका आकाशवाणी भेलनि, देखू राजकुमार, अपने अपन इष्ट देवता लगसँ खंजर लऽ कऽ अपने जाउ, जतऽ अपनेके हाथसँ ई गिरए वएह अपनेके राज हैत। तऽ एहिठामसँ बॉर्डर 2 किलोमीटर छै, तऽ बॉर्डर भारतके बॉर्डर तरफ एहि मन्दिरसँ लगभग 700 मीटर आगू हुनका हाथसँ ओ खंजर गिर पड़लनि। ई सारा राजपाट राजा शक्र सिंहके भऽ गेलै। तऽ ओहि समयमे एहिठाम घनाघोर जङ्गल रहै, तऽ जङ्गलके साफ करऽ लागलखिन। ओहि जङ्गलके साफ करै क्रममे ई बड़का पोखरि हुनका भेटलनि। तऽ ओहि महार सबमे से नरिया, सर्प, खिखिर एवं प्रकारके जनावर सबके ओ खोह जकाँ बनल रहै और एतेक बड़का जङ्गल रहै जे बाघ, हाथी सब एहि पोखरिमे पानि पीबै लए आबै। तऽ हुनकर जङ्गल साफ करैके क्रम बढ़ल गेलनि। तऽ जाहिठाम एखन माता छथिन तऽ ओहिठाम एकटा गुफा किसिमके मन्दिर रहै। ओहि मन्दिर भीतरमे जतेक प्रतिमा सब सब स्थापित कयल ओहि राजा शक्र सिंहके भेटलनि। पुनः हुनका आकाशवाणी भेलनि कि राजकुमार, जे प्रतिमा सब अपनेके भेटल है, देखलिए है, ओकरा विधिवत अपने सेवा करू अहाँके नाम अमर भऽ जायत। ताहि हेतु एहि जगहके नाम सकरा, एहि गामके नाम छियै सकरा। आब सकरासँ स ख बड़ा र सखड़ा भए गेल। एहि मातोके सकरेश्वरी भगवती की जय हो, सकरेश्वरी भगवती। ई महिषासुर मर्दनी छथिन, हिनका चरणमे महिषासुरके प्रतिमा छनि जे महिषासुर मातासँ युद्ध केलखिन तऽ ओ तऽ महिषासुर अनेक रूप लै छलखिन तऽ अन्तःगत्वा ओ पाराके रूपमे चलि गेलखिन तऽ हुनकर जे माता वध केलखिन तऽ ओहिसँ फेर मनुष्य रूपी महिषासुर निकलऽ लागलखिन तऽ ओहिठाम हुनको वध कऽ देलखिन। ओ प्रतिमा हुनका चरणमे छै। ताहिसँ ई सिद्धपीठ किछु दिनके बादमे ओ मुसलमान बदमाश तुगल सब ओ नवाब शमसुद्दीन गयासुद्दीन हिमांशु ई तुगल सब जाहि समयमे कलकत्ता जीतलखिन तऽ ओकर बाद जे छै से पशुपतिनाथपर चढ़ाइ केलखिन। तऽ एहिठामसँ 3 किलोमीटर दक्षिण कोसी नदी छै, 3 किलोमीटर दक्षिण तक कोसी नदी आयल छै। ओहि कोसी नदिए नदी ओ बदमाश सब एहिठमन एलखिन। राजा शक्र सिंहसँ से युद्ध भेलनि, माताके कृपा राजा बचि गेलखिन। आओर जतेक भी प्रतिमा सब सबटाके अङ्ग भङ्ग करैत बदमाश सब आगू बढ़लखिन। पुनः राजा शक्र सिंहके आकाशवाणी भेलनि, देखू राजकुमार, आब अहाँ एहिठाम हमर त्रिशूल लऽ कऽ अपने जाउ, जाहिठाम ई राखबै ओहिठाम फेर अपनेके राज हैत। एहिठामसँ ओ एहि सप्तरी जिलामे एहिठामसँ 20 किलोमीटर छै शक्रपुरा। रातिमे विश्राम ओहिठाम केलखिन। पुनः ई घुमैत अपन सिमरौनगढ़ तऽ एहिठामके माताके एहि किसिमसँ भेटलखिन राजा शक्र सिंहके। ओकर बाद 2090 सालके भूकम्पमे शिव मन्दिर एहिठाम चुनीलाल ठाकुर लगायत ग्रामीण लोकनि भूकम्पके बाद एकटा मन्दिर बनेलखिन चदरावला बहुत नमहर जी। तऽ ओ पुनः ओ मन्दिर जे छै से ओ गिर गेलै। तऽ कोनो भाँजसँ माताके पूजा पाठ तऽ बिहारके बलुआ निवासी ललित नारायण मिश्र ओ ओहि समयमे रेल मंत्री छलखिन। तऽ ओ दिल्लीसँ प्लेनसँ से बीरपुर फील्डपर आबै छलखिन। तऽ बरौनी जंक्शनसँ 90 किलोमीटर उम्हरे प्लेन खराब भए गेलै, मोटर बन्द भए गेलै प्लेनके। तऽ पायलट कहलखिन जे माननीय मंत्री जी प्लेन खराब भऽ गेल, अपनेके कोनो भाँजसँ बचा दै छी, तऽ हमरो सबके धियापुता सबके अपने देखबै। ओहि समयमे ललित नारायण मिश्रा कहलखिन जे हे सखड़ा माता, हम सब आदमी बचि जायब तऽ पहिने अपनेके दरबार आयब। पुनः ओ प्लेनके मोटर जे छै से चालू भए गेलै। तऽ ओ सब बीरपुर फील्डपर उतरलखिन तऽ पहिने सखड़े एलखिन। नेपालके एस पी अञ्चलाधीश सबके खबर, बिहार इण्डियाके रेल मंत्री आबि रहल छथिन सखड़ा। सब फौज सब लश्कर तऽ एहिठाम माताके पूजा केलखिन। तऽ ओहि समयमे तऽ मन्दिर टूटल रहै, तऽ ललित नारायण मिश्रा से अपना ढङ्गसँ ई मन्दिर निर्माण करबेलखिन आओर ई धर्मशाला निर्माण करबेलखिन। ओना तऽ एहिठाम सब दिन भक्तजनके भीड़ लागले रहै छै, मुदा दशमीमे विशेष कऽ कऽ कोन तरहके पूजा आराधना कयल जाइ छै? दशहरा ई तऽ अदौ कालसँ गामो गामोमे दुर्गा पूजा बनै छै, तऽ एहि एरियामे दुर्गा जी नहि बनै छै। एहि एरियामे लगभग 30 किलोमीटर लम्बा चौड़ामे से दुर्गाके प्रतिमा दोसर नहि बनै छै। सबके ई छै जे माता छेबे करथिन तऽ आओर गाममे से दुर्गा इस दुर्गा पूजा इस दुर्गा नहि बनै छै। सब आदमी एहिठाम आबिके से आब की छै तऽ 2-3 पुस्त पहिनेसँ केओ कलस्थापनके बलि करै छथिन, कुमारी भोजन करै छथिन, केओ पञ्चमीके करै छथिन, तऽ केओ सप्तमीके, केओ अष्टमीके, केओ नवमीके, जकर जेहन कोबला रहै छै। मतलब बलि प्रदान सब दिन होइ छै? हँ, सब बलि प्रदान एहिठाम सब दिन होइ छै। दशमीमे 10 दिन? एहिठमा तऽ सालमे एको दिन बन्द नहि होइ छै। आइ तऽ दशहरा छियै। तऽ करीब करीब दशहरामे एहि 10 दिनके यदि आंकलन कयल जाय तऽ कतेक बलि प्रदान होइत हेतै? एहिठाम सप्तमी, अष्टमी, नवमी बेसी बलि प्रदान होइ छै। आओर साल भरिमे दशहराके छोड़िके साल भरिमे लगभग लगभग तऽ 25,000 बलि प्रदानसँ फाजिल होइ छै दशहराके बाहर, आओर 7-8 हजार दशहरोमे बलि प्रदान होइ छै, सप्तमी, अष्टमी, नवमी। एहिठाम आब ई एकटा बहुत धार्मिक स्थल, एहिठामके विभिन्न व्यक्ति सबके आस्था जुड़ल रहै छै। एहि प्रदेश बाहेक भारतसँ सेहो लोकसब अबै छथिन। तऽ एहिठाम जे सरकार दिससँ होबऽके चाही तऽ विभिन्न, जेनाकि किछु दिन पहिने प्रदेश सरकारसँ एहिठाम सेहो पोखरि सौन्दर्यीकरणमे लगायत विभिन्न कार्यक्रम सब भेलै, तऽ ओहि सबके की देख रहल छी, की महत्व छै कि आरो की होनाइ आवश्यक छै? एहिठाम प्रथम प्रथम प्रदेश सरकारसँ 8 करोड़ रुपैआ पोखरि, यात्रिक सेट, एहि सबमे प्रदेश सरकारसँ 8 करोड़ रुपैआ प्रदान केलखिन। तऽ ओहि प्रोग्रामके उद्घोष तऽ अपने रहियै, तऽ दर्शक बिन्दके अपने कार्यो सबके कने देखा देल जाउ, कारण ओहि कार्यक्रमेके उद्घोषक अहाँ रहियै। काम भऽ रहल छै एखन, निरंतरता छै? जी, कार्य भऽ रहल छै। तऽ की लगैए बाबा, अपनेके तऽ विशेष अनुभव छै कि एहिठाम आब जे ई एकटा पोखरिके सौन्दर्यीकरण कयल जेतै तऽ पर्यटक सबके कतेक बेसी आओर आगमन हेतै, आकर्षण बढ़तै एहिसँ? ई तऽ सिद्धपीठ शक्तिपीठ छै। सिद्धपीठ पहिनहिसँ छै आओर सतीके एहिठामके भाग सेहो प्राप्त भेलाके उपरान्त शक्तिपीठ भऽ गेलै हँ। तऽ एहिठाम धर्मशालाके सेहो अभावे कहल जाउ, पार्कके अभाव छै, रोड केहन होना चाही से अपने सब रोडसँ तऽ एबे केलिए हँ। तऽ एहिठाम तऽ एखन बहुत किछु कम छै। एहिठाम बॉर्डर नजदीकमे छै, तऽ पहिने जेना भारतो सरकार आबिके एहिठमा किछु कऽ दै छलखिन। तऽ एखन भारत सरकार बिना केन्द्र सरकारके अनुमतिसँ किछु नहि करि सकैए। अच्छा, प्रदेश सरकार कतेके कऽ रहल छथिन? कियाकि सप्तरी जिला मे बहुत बड़का बड़का दिग्गज नेता सब छथि एहिठामके, तऽ प्रदेश सरकारके दिससँ जे सब भऽ रहल छै तऽ ओ सब कतेके नीक काम सब लागि रहल अइ? नहि, प्रदेश सरकार ध्यान देने छथिन। प्रदेश सरकारसँ 8 करोड़ रुपैआ, ओकर बाद 2टा मंत्रियो अपन अपन बजट देलखिन हेँ। एकटा शैलेन्द्र शाह, एकटा ई होलमान नगरके शाहजी मंत्री, ईसब निरन्तर 2 सालसँ बजट दऽ रहल छथिन। केन्द्र सरकारो तत्पर छथिन। एहिबेर जे एमालेके सरकार छलखिन प्राइम मिनिस्टर ओली जी, हुनको अत्यधिक एहि सखड़ा पीठपर ध्यान छलनि। बजट भाषणेमे से एहि छिन्नमस्ता पीठके नाम उच्चारण केलखिन। आब तऽ ओ प्राइम मिनिस्टर तऽ एखन तऽ नहि छथिन, तऽ ओ कार्य जे शुरुआत छै, अखुनका प्राइम मिनिस्टर देवपाजी अगर ध्यान दऽ देथिन तऽ तखन एहिठमा काया पलट भऽ जेतै। माता की जय। दर्शकवृन्द, राजविराजसँ करीब 9-10 किलोमीटर आगाँ आबिकऽ एहिठामसँ बिहारके बॉर्डर सेहो कतेक नजिक छै बाबा? 1.5 किलोमीटर मात्र नजिक छै। आ छिन्नमस्ता भगवतीके मन्दिर परिसरसँ अखन ई कार्यक्रम अपने सबके नटराज टाइम्सके विशेष प्रस्तुति आइके हमसब देखेलियै आ छिन्नमस्ता भगवतीके महिमाके बारेमे हमसब सेहो जनलियै आ एहिठामके की छै इतिहास सेहो हमसब सुनलियै। आ दशमीके बहुत बहुत शुभकामना दैत एहिठाम कार्यक्रमसँ हम स्मृति मिश्र विदा चाहै छी। नमस्कार, धन्यवाद, माता की जय हो।